सौ गोटाके प्रणाम, गोर लगै छी। हमर नाम मनीष झा भऽ गेल। अहाँ देख रहल छी मिथिला समाचार। ई एपिसोड नंबर हमसब कहबे केलहुँ, लगातार जनता जनार्दनके बात। अखन इलेक्शनके टाइम छै आओर सब गोटासँ वएह रिक्वेस्ट एज पर डीएम साहब, एहि मधुबनीके 70% वोट प्रतिशत मतदानके बढ़ेबाक छै, जे हमसब पर वीडियोमे कहै छी। शिक्षा, शासन, प्रशासन प्लस हेल्थ डिपार्टमेंट हमर सब सेगमेंट रहैए। तऽ ई जे पायदान छै, हमसब आबि गेल छी पंडौल प्रखंडके सर रामपट्टी वाला रास्तामे छै। एहिठमाके इंग्लिश क्लासेज चलै छै। तऽ आउ, जनै छी एतुका जे गुरुकुलके जे छै संस्थापक छथिन दास सर हिनकर नाम छै ने, हिनकर पूरा परिचय जनै छी आओर कहियासँ एहि लाइनमे छथिन। सर, की नाम भेलै? सर, अहाँके मिथिला समाचारमे स्वागत यऽ। हँ, अरविन्द कुमार दास हमर नाम भेल। हम 25 सालसँ पढ़ा रहल छी, 25 साल। एहिसँ पहिने कतऽ पढ़बैत रहियै? पंडौलमे, पंडौल बाजारमे। आओर की मतलब अहाँ अपन बच्चाके की सन्देश देबऽ चाहै छियै? बच्चाके, हँ, जे एक्चुअली जे छै से बच्चा सबके पाठ्य पुस्तक, टेक्स्ट बुक सबसँ जे अरुचि हो गेलैए, हम चाहै छी ओकरा फेरसँ जे छै ओकरा रिवाइव करी, बच्चा सबमे इंट्रेस्ट जगाबी। एहि दुआरे कि हमरा बुझने बिना पाठ्य पुस्तक, बिना टेक्स्ट बुकके अध्ययनसँ बच्चामे ओ विकास नहि भऽ सकै छै, जाहि तरहके एकटा पर्सनैलिटी हमहूँ डेवलप। सब कहै छियै अपन पर क्लासेसमे जे ऑनलाइन क्लासेस, बहुत सारा बच्चासँ बात करै छियै, ऑनलाइन क्लासेसके प्रति अहाँके की रुझान प्लस की कहऽ चाहै छियै? ऑनलाइन क्लासेज जे छै से एक्चुअली रूरल एरियाजमे हमरा हिसाबसँ ई सक्सेसफुल नहि छै रूरल एरियाजमे, लेकिन फेर कतहु कतहु जेना शहरी क्षेत्र छै, ओतऽ तऽ ठीक छै। ओतऽ स्टूडेंट सब, विद्यार्थी सब काफी मात्रामे छै आओर ओतऽ सुविधो काफी छै, लेकिन ई रूरल एरियाजमे हमरा हिसाबे ई सक्सेसफुल नहि छै। आओर कोनो सन्देश एहि इलेक्शन पर बच्चा सबके, जनता जनार्दन, कोनो सन्देश देबऽ चाहबै? जी जी, एहि इलेक्शनके महापर्व पर जे छै से हम जे अखन नया वोटर भेलथि हे फिलहालमे, हुनका ई सबके ई हम सबके ई जागरूक करै छियनि जे ओ अपन मत सोचि समझि कऽ दौथ। ककरो कहलासँ, ककरोसँ प्रभावित भऽ कऽ दैके जरूरत नहि छै। अपना विचारसँ पहिले ई बुझि लौ जे कैंडिडेट केहन छै आ ओहि हिसाबसँ अपन मतके प्रयोग करथि। इएह हमर सन्देश अइ बच्चा सबके। ठीक छै, धन्यवाद। तऽ ई गुरुकुलमे रहथि तऽ किछु बच्चो छथि, बाँकी बच्चाके पीरियड छै, बच्चा फेर अबैवला छै आओर पीरियडमे तऽ हमसब बात करब। आ देख सकै छी लोकेशन। हम कहब कनि कैमरा, कनि कैमरा घुमा दियौ। ई बहुत सुन्दर से जगह हमरा लागल। जते हमसब कोचिंगमे गेलहुँ हँ आइ तक, बहुत सारा बैकग्राउंडमे बहुत सारा थीम नहि भेटै छै। पहिने किछु बौआ छथि एहिठमा, हिनकासँ जनै छी। बाबू, की नाम अहाँके? नाम काजल कुमारी। कतऽसँ छियै अहाँ? शुभंकरपुर से। शुभंकरपुरसँ। कते दिनसँ एहिठमा अबै छियै? 3 साल से। किया दासे सर लग किया आबै छियै? बाँकी तऽ बहुत सारा कोचिंग हेतै पंडौलमे, रामपट्टीमे, मधुबनीमे। लेकिन हमरा एते नीक लागैए पढ़ैमे आओर समझोमे आबैए। कोन क्लासमे छियै? पार्ट 1 मे। पार्ट 1, ठीक छै, फेर अबै छी। की नाम भेल बाबू? हमर नाम शालिनी कुमारी अछि। की नाम भेलै? शालिनी कुमारी। कतऽसँ अबै छियै? बड़ा गाँव। बड़ा गाँवसँ। बड़ा गाँवसँ एहिठमा किया अबै छियै? बहुत सारा कोचिंग हैत रस्ता पेरामे, एते दूर फेर 3-4 किलोमीटर तऽ हेबे करतै। हँ, तऽ आओर सब कोचिंगके कम्पेयरमे हमरा ई कोचिंग बहुत नीकसँ समझमे आ रहल यऽ आओर हमर घरसँ नजदीक भी छै। अहाँ जे हम अहाँ माता पिता आओर शिक्षक, एहि पर हमसब एहि माता पिता आओर शिक्षक, एहि पर हम सवाल करब जे अहाँके माँके एगो काज नीक बताउ, जे माँ पिताके बाद यदि कोनो भी होइ छै तऽ गुरुकुलके गुरुदेव होइ छै, शिक्षक होइ छै। हमरा सबके हरेक मनके बात मिथिला समाचारके टीम एहि बातके पुष्टि करैए। तऽ माँके कोनो एहन गुण बताउ जे अहाँके बड्ड नीक लगैत। कहियौ, कहियौ, जे नीक लागै कहियौ ने, जे अहाँके माँके मारैया, बेलना से मारैया, हमसब बड्ड मारि। नहि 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 नहि, बस मम्मी एते कहै छै कि बढ़िआँ से पढ़। बढ़िआँ से पढ़। पापा, अहाँ अपन परिचय? हमर नाम राजलक्ष्मी कुमारी अछि। हम फतेहपुर बेलाहीसँ अबै छी। फतेहपुर बेलाही से छियै। माँ माँ पापा बारेमे की कहऽ चाहबै, पापाके बारेमे? हम अपन जतेक भी हमर नीक चीजके श्रेय जाइए, ओ हम अपन माता पिताके साथ गुरुके देबऽ चाहै छी। हम अपन माता पितामे खास बात ई देखलियनि हँ, ओ हमर सबके पढ़ाइके लेल अपन जिन्दगीके एतेक ज्यादा सेक्रीफाइस करै छथिन, एतऽ तक कि ओ प्रॉब्लम्समे रहलाके बादो कहै छथिन, बौआ, तू जो पढ़। लेकिन ओ ई एक मिनटके लेल नहि बताबै छथिन जे ई प्रॉब्लम अइ से आइ तू नहि जो पढ़ै लए। हालाँकि आइयो हमरा घरपर प्रॉब्लम्स छलै हँ, हमर हमर पापाके ऑपरेशन होइ लेल गेल छनि, लेकिन हमर मम्मी एको बेर ई नहि कहलखिन जे बौआ तू नहि जो पढ़य लए। हमरा ई चीज बहुत नीक लगैए जे एहि जेनरेशनमे माता पिता अपन बच्चाके ई बातके समझि पाबै छथिन जे हँ हमर बच्चा पढ़यके लायक। आओर हम अपन माता पिताके बहुत जादा दिलसँ धन्यवाद देबऽ चाहै छी जे ओ हमरा आइ तक एतेक आगाँ तक ओ पढ़बै छथि। आओर साथ साथ हम अपन गुरुके भी, ई तऽ हमर सेकेण्ड कोचिंग अछि। पहिले हम बेलाहीमे पढ़ै छलहुँ, हमर ट्वेल्व तक ओतऽके कोचिंग छलए। अच्छा, बेलाहीमे? हँ हँ, बेलाहीमे साइंस कोचिंग सेंटर, नाम जनैत हेबै, ओहो बहुत फेमस भऽ गेल। ओहिके बाद दास सर लगमे एलहुँ तऽ हिनकर जे छलनि दास सरके, तऽ ओ हमर अपन रमणजीए सर बतेलथि। ओ कहलखिन हुनका एतेक नीक टीचर मधुबनीके छोड़ू, पंडौलमे छथि, अहाँके घरसँ भले दूरे पड़ै, लेकिन ई चीजके खुशी भऽ रहल अइ जे कतऽ, कोन गाँवसँ अबै छियै? फतेहपुर बेलाही, लोहट। लोहट ओतऽसँ अबै छियै एतऽ? जी जी। कथीसँ अबै छियै? साइकिलसँ एलहुँ, साइकिलसँ। नहि तऽ गाड़ीसँ एलहुँ, दुनूमे से। तऽ उएह हमरा सजेस्ट केलक जे अहाँ दास सर लगमे जाउ। आओर हम एतऽ आबिके बहुत ज्यादा सेटिस्फाइड छी अपन गुरुजीसँ, दास सरसँ। ओ एतेक नीक जेना पढ़ाबै छथिन ने कोनो भी चीजके, कोनो भी कॉन्सेप्टके, जे अहाँ नहियो बुझने रहबै तऽ ओ चीज अहाँके बहुत नीक जेना दिमागमे बैठ जायत। आओर आबै छी, पढ़ै छी, हैप्पी हैप्पी सब किछो। आओर हमरा सबके ई नहि लगै छै जे ई हमर सर छथिन, एतेक एज भऽ गेल छनि हिनकर तब पर भी एतेक नीक जेना हमर सबके दादा बाबाके उमरके, तऽ हमहूँ सब बहुत रिस्पेक्ट करै छियनि आओर सरो हमरा सबके बहुत नीक जेना। वाह वाह, धन्यवाद। एक बेर हाथ मिलाउ। वाह वाह, की बात छै, की बात कहलहुँ। बैसू अहाँके, फेर बैसू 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 ने, बैसू ने। अहाँ कहियौ, अपन माता पिताके बारेमे एते गप कहलखिन, अहाँ अपन जिंदगीके कोनो एहन बात बताउ जे अहाँके माता पिता प्लस गुरुके बारेमे जे अहाँके टर्निंग पॉइंट हुए या नीक लगैत हुए। जेना कहलखिन एते दूर एते हमरा माता पिता कहलथि, आइ ऑपरेशन छलै पापाके, तैयो हम एलियै हँ। तऽ की अहाँके माता पिता प्लस गुरुके बारेमे की सोच यऽ कहियौ? पापाके, माँ, कोनो एहन फीलिंग जे अहाँके याद अबैत हुए या जे अहाँके दिलमे, जे दिलके बात ओ कहलखिन, मनके बात। हमर सबके एपिसोड छै मनके बात, अपन जे मनमे जे से कहियौ। मनके बात तोरा किया किया नीक लगै छौ? किया अहाँ एहिठमा किया एलियै? अच्छा, गुरुएके बारेमे बताउ, एहिठमा ई दास सर लग किया एलियै? कियाकि ई सरके पास एहि दुआरे एलियै कियाकि सरके चर्चो बहुत छलैए। चर्चा छलै तऽ? हँ, हमर दीदियो सब पढ़ने अच्छा। छलैए। अहाँके कए भाय बहिन छियै? दू बहिन, एक भाय। तऽ बड़की दीदी एहिठमा से पढ़ने रहथि? अच्छा, तऽ उएह कहलथि जे एहिठमा जाउ? हँ। अच्छा, आओर कोनो, आओर कोनो बात? नहि। ठीक छै। आओर कोनो अहाँ जोड़बै बाबू माता पिताके, गुरुके बारेमे? तऽ बहुत बढ़िआँ कहलियै अहाँ। जेना कहबे केलहुँ, जेनाकि हमसभ कहिते छियै हरेक दिन पर डे एहिठमा, पर डे एहन एहन युवा, एहन एहन युवतीसँ हमसभ भेटै छी, एहन गुरुसँ भेटै छी जे स्लाइडमे चलि रहल छथि, आओर जे छै से जे जे एहन एहन संस्कार भेटै छै एहि समाजके, एहि क्षेत्रके। ई नहि कहै छै या देवी सब देव शक्ति रूपेण संस्था नमतसे नमतसे नमतसे। एहि सङ्गे वकुंठ महाकवि सूर्यकोटि सम्प्रदाय सङ्गे हमसभके वाणीके स्टार्ट करै छी। आ अपन वीडियोमे इएह कहै छी जे कोनो भी घरके पूजा, सत्यनारायण भगवानके पूजा होइ या शादी विवाह होइ, घरवासके पूजा होइ, तऽ गणेश जीके, गणपति बप्पा मोरियाके पूजा कयल जाइ छै, आओर हुनके पूजासँ, सृष्टिके रचयितासँ एहि समाजके एहि उद्धार होइ छै। आ कोनो भी एहि शिवपुत्र गणपतिके जे छै से विराजमान छथिन आओर सृष्टिके रचयिता छथिन। तऽ कहीं ने कहीं वएह चीजके पड़तालमे जे हमर सबके जे मनके बात यऽ, मिथिला समाचारके एपिसोड नंबर कहबे केलहुँ हमसब 427 रहए पंडौलके झाजीके कॉमर्स क्लासमे, 428मे हमसब छी। ई वर्मा जीके सरके जे छै से अहाँके इंग्लिशके क्लासेज छै। छुट्टीके माहौल छै। जेनाकि बगलोमे कोचिंगमे देखलियै जे लगनके द्वारा बहुत सारा 50% बच्चा, 20-25 गो बच्चा एलै, 20-25 गो नहि एलै। लेकिन अहियोठमा छै जे बच्चा जे कहि सकै छी परिवारमे दिक्कत रहै, परिवारके समस्या रहै, माता पिताके रहै, लेकिन अपन कोचिंग क्लासेज नहि छोड़ै छै। तऽ वएह सङ्गे हम स्लाइडके क्लोज करै छी आओर ई कहै छी मनके बात मिथिला समाचारके #MPT माता पिता शिक्षक। कोनो बच्चाके हमरा किछु ऑफ the camera पढ़बैके जरूरत नहि पड़ल। अपन माता पिता आ गुरुके बारेमे ई दुनू बच्चा, तीनू बच्चा अपन बात रखलखिन, मनके बात। आ हमर सबके इएह पड़ताल रहैए जे जूनियर क्लास रहै छै, ओतऽ हमसब ऑफ the camera कहि दै छी जे ई कहबै, ई पूछब। लेकिन एहि बच्चासँ किछु पढ़बैके जरूरत नहि पड़ल, नहि परिचय दैके जरूरत पड़ल। अपने आप जे छै से #MPT के जे हमर सबके मुहिम रहैए, मन की बात मिथिला समाचारके जे एपिसोड छै, लगातार एनाहिए बढ़ैत रहतै। अपन सहयोगी अंजलि सङ्गे हमर नाम मनीष झा भऽ गेल। अहाँ देखैत मनीष कुमार मणि फेसबुक पेज आओर मिथिला समाचार ऑन the YouTube channel. सब गोटाके धन्यवाद। जय मिथिला, जय परिवार, जय समाज। धन्यवाद छै एहन माता पिताके आ धन्यवाद छै एहन गुरुके जे एहन एहन समाजके लेल उद्धार करै छथिन, आओर एते एजमे रहितो एते एक्सपीरियंस, 25 सालसँ, जेना कहलखिन जे 25 सालसँ ई सेक्टरमे छी, काज करै छी, करैत अपन समाजके लेल। ई बच्चा बेलाहीसँ अबै छै, अहाँके लोहटसँ अबै छै। ओ अहाँ कतऽ कहलियै ओतऽसँ? शुभंकरपुरसँ अबै छी। अहाँ कतऽसँ? बड़ा गाँवसँ। तऽ कहीं दूर दूरके 4-5 किलोमीटरके रेडियसमे बच्चा आबै छै साइकिलसँ अपन जिन्दगीके नया मुहिमके लेल, अपन संकल्पके लेल। अच्छा एगो बताउ, अहाँके सपना की यऽ? हमर सपना अछि जे ओतेक बड़का नहि बनब। नहि तैयो किछो? टीचर बनी। टीचर, शिक्षकके कोनो जे अहाँ कहलियै हँ वएह पायदान पर शिक्षक अहाँके सिलेक्शन यऽ? हँ, हमर शिक्षक। अहाँ की बनबै? टीचर। टीचर। तऽ वएह कहबे केलहुँ, हरेक बच्चासँ हमसब पुछलियै तऽ माता पिता आओर शिक्षक पर बात, तऽ वएह डॉक्टर, इंजीनियर, शिक्षक, एयरफोर्स, पुलिस, तऽ हरेकके अपन सपना रहै छै। हिनको सपनामे हमर सबके पंख हमेशा रहतै, हमर सबके मुँहमे नहि जायु रहत। मनके बात मिथिला सबके फेरसँ कहै छी, 7 तारीखके झंझारपुर लोकसभा, 20 तारीखके मधुबनी लोकसभाके महापर्वमे जरूर शामिल होइ। मधुबनीके एहि बेर 57 से 70% पार करबाक छै। एहि महापर्वमे सही आदमीके वोट दियौ, एहि महापर्वके गवाह बनू। धन्यवाद। अपन सहयोगी संगे मनीष झा, मिथिला समाचार। धन्यवाद।